अचानक बाबूजी फोन केलकै कि नेभान एना एना माय के तबियत खराब भऽ गेलै अहाँ माँ के कहै छी कनी हमरो बतियाबा देती तऽ अहाँ कहबे नहि करै छलियै। अरे अहाँ बतिया के की करबै, हम तऽ कहै छी अहाँ घुमि जाउ, रास्ता से चलि जाउ, हम जाइ छियै माय के देख लेबै आ की केना हेतै हाल समाचार। जादे सीरियस अगर मे हेतै तऽ अहाँके हम फोन कऽ देब। देखी केहन बात कहै छियै, एक जादे सीरियस होतै तभिए ने बाबू फोन करै छलै कि आउ ने हमर मोन खराब है। आँय कम सम रहतै तऽ अरे तऽ इलाज करा हमरा ने लेतै। फोन केलकै, अहाँ बेकार मे जाइ छी। आइए बेटी हम छियै, अहाँ दामाद छियै, अहाँके फोन करके तकर मतलब की कहने कि हमरा बेटी के लऽ के आउ। अच्छा ठीक है तऽ चलू, कहीं अहाँ जेबै तऽ ठीक भऽ जेतै से है ना? हम जेबै तऽ केना ठीक हो जेतै? ये हमरा तऽ माय ला बड़ टेंशन होइया। एते नीक छलै बुढ़िया, राति में काल्हि खाना एते नीक से बतियलै, आइ देखिए ये की भऽ गेलै। अब होनी के के टाल सकै है? अखनिए दुनू प्राणी जा रहल छै, कोई गाड़ी वाला धक्का मारि देतै पीछे से, टांग हाथ टूटि जेतै तऽ की करबै? कोई रोकि सकै है? ई तऽ हम बुझलियै कि ओ एक्सीडेंट वगैरह के कोनो नहि कोनो अथी भऽ जाइ छै, लेकिन तबियत के केना भऽ गेलै? अच्छा चलू, आब की भेलै नहि भेलै से घर पर जाकऽ पहुँच के तकर बाद ने पूछबै जे केना की भेलै से की। बुझियौ धोथिया निबधनिया से हमर बहू के जे है को धऽ कऽ बैठा देलक, को धऽ कऽ आय हाथी सन के देह है आय, आ से एकाएकी हमर बहू बेचारी खसि गेल आय, आ तखनी से आय आय कऽ रहलै है। कथी होइ है? कौन माँ के फोन केलिए हमरा बेटी के बजेलहुँ? बुझियौ फोन तऽ कऽ देलियै हनका, आय बेटियो कऽ देलियनि, दमादो कऽ देलियनि, आब अबैत होतै। एतना टा के प्राण यऽ, हमर प्राण कखनी चलि जायत कोनो ठीक नहि यऽ। नहीं नहीं, एहन काज नहीं हुए देबै हम, जीता जिंदगी हम अपना बाप के नहीं मरे देबै। आय मरो हमर दुश्मन, मरो हमर जे है अथी, आय हमरा बहू किया मरत? हमर बेचारी किया मरत बहू? हमर जे बहू मरत तऽ केकरा धऽ कऽ हम रहब? आय केकरा धऽ कऽ रहब? आय बेचारी हमरा जे है सेवा सत्कार करै है तऽ हम नहि करबै? आय बुझियौ डर फरले जाय है यौ। दवाई मंगवा दै छी का, दवाई मंगवा दै छी। हाँ डॉक्टरों के फोन केलिए हन, कहलकै 2-3 गो पेशेंट को देख के तब आते हैं। आइ ओकरो क्लिनिक पर भीड़ लागल छलै। अखन तक बुधनी दाइ नहि एलै हँ। बाप रे बाप। नहि पाहुन एला। गे घोथिया, डॉक्टर के नामे नहि छी का, खाली बेटिया के नाम लै छै आ दामादे के बेरी बेरी। आइ वएह ठीक कऽ देतौ। बुझियौ ई नहि कहै जे डॉक्टर जल्दी मंगाबू तऽ बेटी आयल कि नहि दामाद गेल। माय की भेल गे? गे माय, गे माय, गे माय। दाइ बुधनी। बाबू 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 की भऽ गेलै माय के गे? गोर लगै छी माय। अचानक जे है अचानक बेचारी के जे गिर गेलै अचानक। की भऽ गेलै की नहि भऽ गेलै माय के? हो बाबू दुश्मनिया सब देखे नहि चाही हमरा बहू के। सेव ले लिअ माय, ले लिअ 1 किलो सेब। कहले कि जाइ छै लऽ जाइ छै बाजार से खरीद के सेब ला देलियै 1 किलो खा। ई सबके कोन जरूरी छलै पाहुन? खालिए हाथे अयथिन रह तभियो हमरा देख लेथिन गे रह। बाबू। सेब समतोला कथी ला? खेबही तब ने देह में जे काबू होतौ का। बाबू केना की भऽ गेलै अचानक से हमरा समझ में नहीं आ रहल है। केना भेलै भेलै ई सब? केना? की कहै छी पाहुन रे, कुछो दुख कलेश नहीं छलै, एकाएक ही जे है चौकी पर पड़लै आ यहाँ उही शुरू कऽ देलकै एकाएक। हमरा बुझा दिल के दौरा चलि आयल होतै। नहीं नहीं, दुश्मनिया सब कऽ देलकै हन। छोड़ ना, दुश्मनिया सब पर कथी रहै छै तू लागल? डॉक्टर के कहलू हुआ? डॉक्टर कहलिए हन, ओकरो क्लिनिक पर छलै भीड़ लागल, कहलिए कि 2-3 गो पेशेंट है, उसको देख के मैं आऊंगा। कहलिए कि जाओ बुधनी दाई के लऽ जाओ आ जाओ दवाई लऽ के आओ जल्दी से। ये चल दुनू को चलै छै माय लागे दवाई लगबै छी। चलू ताले तऽ बाबू देखै छै। माय अहाँ रहू, हम दुनू प्राणी जाइ छी। पाहुन ई रहथिन ना, ई जा। रहथिन तऽ कनि हमरा नहि कनिया भाई, के ठंडक ठीके मिलतै। कहै अहाँ के साउस। अहाँ एलियै हन तऽ कनि देखियौ साउस के, आ हम दुनू जे है बाप बेटी जाइ छै का। हो बाबू तऽ एना कर, तू ही दुनू चल जा, हम माय लग रहै छी। नहि गे दाई, के तू जो बतैया? ना, तू जो ना दवाई लऽ के आना। तू जा। चल ही ठीक ना है, तऽ चल। दुनू आदमी चल बाबू, कहबै चल। डॉक्टर के चल। इमरजेंसी है तब हम जल्दी सेब चल। काटि के खिया दै छै एकर माय के। माय के कनिका गोर से मालिश कऽ देबै कतेक। अच्छा अच्छा कऽ देबै। चल बाबू। दुश्मनिया सब हमरा बहू के कऽ धऽ देलक, कऽ धऽ देलक, आइ हाथी सन के देख के बैठा देलक। आइ बउए हमर हाथ पैर है कऽ। पाहुन जा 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 माय। कहलिए कि अहाँके देखे से हमरा सब दुख खत्म भऽ गेलै। दुख खत्म भऽ गेलै? हाँ। एहि के मतलब अहाँके तबियत खराब नहि छलै की? हमरा तबियत खराब कहाँ छलै, हम तऽ नाटक कैले छलियै हँ हिनका दुआरे कि ई अयथिन हमरा बुझियौ। लग। हाँ हमरा दुआरे नाटक केने छलखिन। हाँ, कोनो हमरा तबियत खराब है नहीं, हम तऽ झूठो के ढंग कैले छलियै। की कहू ई बुढ़बा बुढ़ौरा के बात, ई बुढ़बा बुढ़ौरा हमरा एको रत्ती नहि सोहाय है। हाँ, हम तऽ अहाँ से प्यार करै छी। I love you too too. से बात तऽ सही कहै छियै, हमरो अहे पर मन दिल जाइत रहे। अहाँके बेटी तऽ कनिको हमरा पसंद नहि है। अहाँ तऽ साफ छियै, एकदम खोआ छियै, मलपुआ छियै। अहाँके बेटी तऽ एकदम कारी खुटखुट ठकुआ है, जेना नहि तेल में ठकुआ जरि जाइ है। जाहि दिन हिनका परछन कलियन तहे दिन से हम दिल अपन हिनका दऽ देलियन। हाँ, ओहिए से हमरा ई दिल में गड़ि गेलखिन। सच में? हाँ, हमर तऽ मजबूरी छलै जे बेटी के बियाह कऽ के हिनका साथे भेज देलियन, आ हिनका से तऽ हम प्यार करै छियन। से बात तऽ हमहूँ बुझै छियै हिनका बारे में। लेकिन एगो बात कहियै, ई सब कहिया तक करैत रहबै? कहिया तक? आँय, देखै छथिन लड़का साड़ी किनलियै, पार्लर में गेल छलियै, भरि रात मेहदी लगबलियै आ पूरा देह में पत्थर घसबलियै। ई जते भोप पिपनी छलल केस सब, हाँ। सबटा पर डाई मरबलियै। लगै छै जवाना ई। से तऽ एकदम ब्यूटीफुल लगै छै। लगै छै। मेहंदी लगेलियै केकरा नाम से? हिनका नाम के। बुझियौ, तें दुआरे खिलल है का। हाँ, पता छन हिनका? की? हिनका से गप नहि होइ छन तऽ हम एकदम सुस्त भऽ जाइ छी, मोन नहि लागैत रहै। जो गति तोरा सो गति मोरा, राम हो राम, दुनू गोटा के उहे बात भऽ रहल है। आब हमरा से बर्दाश्त नहीं होई है, बुझलियै? कहली की? की? से चलू ने अपना दुनू गोरा दिल्ली भागि चलै छी, आ एतऽ पर बुढ़बा ढन ढन गोपाल नाइत रहतै। सही आ बात हमर कहै छी। बेटी के दोसर बियाह कऽ देतै। चलू ने, ओनाहितो अहाँके बेटी हमरा तऽ पसंद नहि, हमरा तऽ अहाँ पसंद। चल, ई सब छोड़ि दियौ। छोड़, छोड़ दियै पर। सेब समतोला खेती अपन दुनू बाप बेटी। कहलियै की? की कहू तऽ? दिल्ली में फ्लाइट लऽ लेबै आ ओतऽ पर हनीमून मनेबै। हे, ओनाहु हम अखन जवाने छियै, एगो एगो साला अहाँके औरे दऽ देबै। टेंशन किया लै छी, चल। चलू चलू। कोई देखे तऽ नहि है? नहि, कोई देखै है। चल निकल चलू, चल। चलू, चलू। ओ जे 3 रंग के शीशी देलकै हन दाइ, हाँ, हाँ। 3 रंग के शीशी, हाँ। तऽ बड़का मुंड दी शीशी में कहलकै 2 मुन्ना के, हाँ। साँझ भिनसर। हाँ। आ मझिला शीशी है, हाँ। ताहिमे से कहलकै 3 महीना जा, 3 ढक्कन तीन के। ढक्कन के कहलकै या? हाँ, हाँ, 3 तीन बेर टाइम के। ना? हाँ। आ हो आ एगो बाबू। छोटका वाला जे है, हाँ। ओ कहलकै एके टाइम। अच्छा, ठीक एके है। टाइम खियाबे अगर के। जे हम चल जबो तो तू माई के अच्छा से ख्याल रखी हो। बुझी। आ माई के बढ़िया से खियाई है पियाई हो, बुझले ना? चल जल्दी, करैत होतै का। हाँ, करैत ओकरा होतै। ध्यान दिह तू, ध्यान से रखी हो माई के, कोनो दिक्कत नहीं होय के चाही। जा। माई। जा, कहाँ गेलै ओ छान पर से गे? आइ। गेलै। झोरा झपटा सब छोड़ि कऽ आइ से माई वाला गे। पानी एतै छोड़ि माई। देलकै। जा, अहू घर में होइयो बाबू। ओहि घर में नहि होतै, ओहि घर में होतै। देखू तऽ। कहाँ गेलियै? बम्मा पुरवाली। आने दवाई पी ले ना। जा। देखी कहाँ चल गेल। कहाँ है? इहो घर में नहीं है का? आइ। इहो घर में नहीं। इहो घर में नहीं है। कहाँ गेल हो बाबू? पूछ। बुढ़िया आइ के गे। बीमार पड़ल। ओते छै का? ऐ, अब सिया तऽ भेल, मन करै छै का? अचानक कहाँ से उठ के चलि गेलै? हो बाबू। आ लेमहनमा कतऽ गेलै? लेमहनमा कतऽ ई गेलै? कने हमर घर वाला है ने माई है। एक काम करो ना, फोन करो तऽ कने हमरा घर वाला के। हमरा बुझाय डीएमसीएच लऽ कऽ तऽ ने भागि गेलै। की जानि गेलै कहाँ लऽ कऽ भागि गेलै। बुझा कि कते मन खराब भऽ गेल छलै से। कहै छलै कि डॉक्टर के बोला लेतौ तऽ तू छौ से दवाई दवाई पर खाली रहै छै निर्भर भेल। नहि तऽ हमरा बुझाय दाइ गे। हाँ। जे कहीं जे है माय तोहर सीरियस भऽ गेल होतै तऽ नमहान के देखल नहि गेल होतै, उठा कऽ बुझाय बड़का हॉस्पिटल लऽ हमरा गेल। उहे बुझाइए कि हॉस्पिटल में हो कटका फोन करू ना तऽ फोन करतै ना। बुझियौ। फोन लगबै छी, रुकऽ। देखै छियै। फोन नहीं, कऽ जल्दी कऽ फोन, चलि गेलै। जल्दी फोन लगा ले महान के। बुझियौ, कहीं आईसीयू में नहीं भर्ती भऽ जाए, आईसीयू में नहीं भर्ती भऽ कैला जाए। हल्ला करै छियै? कथी लए हल्ला करबै का? आइ। करै छै फोन। ए, हमर देखला फोन, फोन तबियत खराब है, हमर घर वाला हमर कनिया कहाँ दूर चलि गेलै हन का? मन खराब छलै आ हमर दमादो नहि है, हमर कनियो नहि, कहाँ गेलै से नहि जानि। जा। बाबू, मोबाइल स्विच ऑफ बतबै छै हमर दवा के। अरे स्विच मोबाइल ऑफ बताबै। मोबाइल कैला नहि स्विच ऑफ बतायत? अहाँके घर वाला के लेके अहाँके माय भागि गेल। है, क्या बात कहै छी? है। हमर मतारी बीमार छै, भागि दिमाग जेतै नहि दमाद के है, लऽ कऽ। दिमाग नहि है। बाप रे बाप, बीमार छेल, एते अथी में छै से कुछ कहे के नहि। रे हमर कनिया ऐ नेमहान के सास छै का, आ ओकरा एना लऽ के भागि जेतै? दिमाग मार, हम तऽ खुद रास्ता में देखलिए। ये ये अहाँ ठीके देखले भौजी हम। अरे ठीके में कहै छी, हम गाछी में छलियै। हाँ। तऽ दुनू के देखली हाथ पकड़ के तब भागत। बाप रे बाप। बताइए, बीमार आदमी भागे दौड़े है? डरै छलै हमर बहू। तऽ बुझी। हो बाबू। बुझी। ओहि से तोरा दवाई लागी नहीं भेजै छलो हो। आइ गे बुझा गेलौ गे। बुझाई है नामा नामा के लऽ के आ भागिए गेलै गे। बाप रे बाप। बुझाई वएह दुआरे घसला देने छलै का ओ जमाए के चलते घसला देने छलै घोचिया। आ हम ओइ से तोरा बेचारा के मन खराब ना, हम दवाई बा नहीं खाए पड़ल रहे छले खाली का कथी भगले कथी भगले। वएह ना लेमहर कहै छलै जे हमही जाइ छी का डॉक्टर लग आ से ओकरा नहि दिया देलकै। हमर देव हमरा बार बार हमरा घरे से नहीं आवे दे छले कि तू नहीं जो, तू नहीं जो, हम अकेले जाकर देखै छियै माई मना के। करै छलै बात वएह है का, वएह बात है। बाप रे बाप, अहाँ सब जगह देखने पर ऐसे सास ओ बाबू, बाप। तू चल ना कहीं खोजे छै पुलिस उलिस में रिपोर्ट। गबा गबा ये केना कहमहूँ रहबै तोरा बिना। कैला काने छी जाय दियौ ना भाग गेलै तऽ हाँ, की ओ होतै? बाबू, ओ बाबू, कुछ करो ना, है ना काने से थोड़ी काम चलते, कुछ उपाय करो ना। अरे उ सब हियाँ मिलत थोड़ी ना, उ सब तऽ दिल्ली भागि गेल। दिल्ली भागि गेलै? तऽ केना अहाँ खोजबै? हाँ कनिया, ठीके कहै छियै अहाँ। आ भागे वाला के के रोकि सकैया, के ओकरा खोजि सकैया? कहाँ भागि गेलै? ओ कहाँ से कहाँ लापता भऽ गेल होतै? कैला काने छी ओने ओने मरला। ये भौजी, भौजी, हमर माई के बगल हमरा घर वाला के लक भागि गेलै, हमर घर बर्बाद कर देलकै। बुझियौ हमर जे बेटी के जिंदगी उजाड़ि कऽ ई नमहरमा देखियौ हमरा बहू के लऽ कऽ भागि गेल। अब केना कोमे घर लोक जबै सुनतै तऽ की कहतै? कैला जायब नहि जाउ, आब हियाँ रहू। हाँ, आब ओहि घर में जाके केकरा लेके रहबै? बा! हो साई, हो साई, हो राजा, हो राजा, हो का भागि गेलो? ओ केना कोमे घर में जबै के? आब की करबै? खान पी के कुछो होत? हाँ, कुछो नहि होत। ओकरा दुनू के तऽ भाग हो बाबा, भागि गेल। हम जाइ छियै पुलिस में कंप्लेन करे, जाइ छियै गाँव समाज के, कहीं कोनो न कोनो रास्ता लगते हो। अब कंप्लेन कऽ के कोनो फायदा नहि होतौ, कियाकि से तोहर बसे में नहि होत तऽ कंप्लेन कऽ के की करबी? या आय यदि घोचिया के हमहूँ हाथ धो लेलियौ हन बहू से आ तू अपना से से हाथ धो ले, धो ले अपना से से हाथ, बुझली? ठीके कहै छु, ओइ घर में हमरा माई के लक जेतै तऽ ओइ घर में हम केना जेबै? आइ नहि तऽ काल्हि तऽ मर्दावा के पहिले करतै ना। पहिले सुनैत रहियै कि मौगी सब चैत्रहीन होइत रहै, लेकिन आब मर्दबा चैत्रहीन भऽ गेलै, मर्दबा सब चैत्रहीन भऽ गेलै। माय बेटी के नाम सौतीन भऽ गेलै। ओ बाबू, चुप चुप, नहि कानू, चुप। जो दाई, धीरज बांध, धीरज बांध तू, धीरज बांध। दर्शक बंधु, अहाँ सब की टुकुर टुकुर देख रहलियै? आइ युग समय खराब भऽ गेलै, कुछो भऽ सकै है, कुछो भऽ सकै है। आइ बुझियौ सास के लऽ कऽ दामाद फिरार भऽ गेलै। कते खराब बात है, कते खराब बात है। ई पूरा इलाका के लोग सुनतै तऽ की होतै? सुनि कऽ चकित भऽ जेतै। ई तऽ अजूबा बात भऽ गेलै, अजूबा बात भऽ गेलै। इएह दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हमर मौगी केलक हन ओहन गलती अपने सब नहि करब। बुझलियै? बुझलियै कि नहि? एहि बात से जे हसारत होइ है, लेकिन नाव नहि होइ है। लोक जहाँ सुनत तहाँ दुर्छी दुर्छी करत, प्रशंसा नहि कऽ सकैए। ताहि दुआरे एहन काज भूलि के नहि करू अपने सब।